कविता किचन मैथिली में अहाँ सबके स्वागत अछि। आइ हम बनायब आलू मसाला पूरी। ई पूरी खाय में बहुत स्वादिष्ट लगैत अछि। तऽ चलू शुरू करै छी। तऽ एक प्लेट में हम 2टा बड़का उबलल आलू लेलहुँ हैं। आलू के हम छील लेलहुँ हैं। आब आलू के हम कद्दूकस कऽ लेब। तऽ देखू हम दुनू आलूके कद्दूकस कऽ लेलहुँ हेँ। आब एहिमे हम 1 कप गेहूँके आटा डालि देब, 3 सँ 4 चम्मच सूजी डालि देब, आधा चम्मच जमाइन डालि देब, आधा चम्मच कसूरी मेथी डालि देब, 1 चम्मच चाट मसाला डालि देब, 1 चम्मच कूटल लाल मिर्च डालि देब। एहिके जगह पर अहाँ लाल मिर्च भी डालि सकै छी। आधा चम्मच काली मिर्च पाउडर डालि देब, आधा चम्मच हल्दी पाउडर डालि देब, स्वाद अनुसार नमक डालि देब, 2 चम्मच तेल डालि देब और 1 छोटी कटोरी धनिया पत्ता डालि देब महीनसँ काटल। आब एहि सबके बढ़िआँसँ मिला लेब। तऽ देखू एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एहिमे कनि कनि पानि डालि कऽ एकरा आटा जेना हम सानि लेब। आटाके हम नहि ज्यादा टाइट सानब आओर नहि ज्यादा नरम, मीडियम सानब। तऽ देखू एकरा हम बढ़िआँ जेना सानि लेलहुँ हेँ। आब एकरा ढकि देब आओर ढकि कऽ एकरा 10 मिनटके लेल अहिना रहऽ देब। तऽ आब 10 मिनट भऽ गेल अछि। एकरा एक बेर फेरसँ बढ़िआँसँ मिला लेब। आब एकर हम छोट छोट लोइ बना कऽ तैयार कऽ लेब। तऽ पहिने हम हाथमे तेल लगा लेब। आब एकर हम छोटका छोटका लोइ बना कऽ तैयार कऽ लेब। पूरीके लोइ बना कऽ तैयार कऽ लेब। तऽ देखू हम सब लोइ बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। आब एहिमेसँ हम एकटा लोइ लेब आओर एकरा हाथसँ गोल कऽ लेब। आब एकरा सूखा आटामे लपेट लेब आओर आब हम एकरा बेल लेब। एकरा हम नहि ज्यादा पतला बेलब आओर नहि ज्यादा मोटा बेलब, मीडियम बेलब। तऽ देखू एकटा पूरी हम बेल लेलहुँ हँ। आब एकरा हम एगो प्लेटमे राखि लेब। एनाहिते हम सब पूरी बेल कऽ तैयार कऽ लेब। देखू हम सब पूरी बेल कऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। चलू आब हम पूरीके छानि लै छी। तऽ पूरी छानऽके लेल गैसपर हम कड़ाहीमे तेल गर्म हुअके लेल डालि देने छलहुँ हेँ। तऽ आब तेल बढ़िआँसँ गर्म भऽ गेल छै। तऽ आब एहिमे पूरीके डालि देब। देखू पूरी कते बढ़िआँ फूलल है। आब एकरा पलटि देब आ जब ई दुनू तरफसँ गोल्डन भऽ जायत तब एकरा हम निकालि लेब। तऽ देखू आब ई दुनू तरफसँ गोल्डन भऽ गेल छै। तऽ आब हम पूरीके निकालि लेब। अहिना हम सबटा पूरीके छानि लेब। देखू सब पूरी कते बढ़िआँ फूलि रहल छै। ध्यान राखब तेल बढ़िआँसँ गर्म होबाक चाही। तऽ लिअ गरमा गरम आलू मसाला पूरी बनि कऽ तैयार अछि। तऽ अहूँ सब एक बेर अहिना मसाला पूरी बना कऽ जरूर देखब आओर हमरा कमेंट कऽ कऽ बतायब कि अहाँके मसाला पूरीके रेसिपी केहन लागल आओर हमरा चैनलके सब्सक्राइब जरूर करब।